सब, चलू सुनै छी दादी नानी के खिस्सा। खिस्सा कहै खिसनी सुनु भाइ बौआ, खेल कूद छोड़ि कऽ अबै जा बौआ, अबै जा बौआ। आउ यौ बौआ सब, फेर एकटा खिस्सा लऽ कऽ एलहुँ हेँ। ई बड़ी मजाकिया खिस्सा छै, कनि सुनियौ ने। पंडीजीके की भेलनि। बड़ एकटा पंडीजी छलाह, ओ अपन पत्नीके सङ्गे गामके एकटा कोनमे एकटा खोपड़ी बना कऽ रहै छलाह। पंडीजी पूजा पाठ करा कऽ आबथि, ओहिमे जे दान दक्षिणा भेटनि ताहिसँ दुनू प्राणीके गुजर जानि। पंडीजी लेकिन कंजूस बड्ड रहथि। हुनका लोक जे दैन ताहि लऽ कऽ तऽ खा पी लैथ, लेकिन घरमे जे इजोत करता ताहिमे तऽ हुनका मटिया तेल कीनऽ पड़तनि, डिबियामे टेमी देबऽ पड़तनि, डिबिया ओरियाबऽ पड़तनि, सलाइ खसऽ पड़तनि। तैँ ओ पण्डिताइनके कहथिन, हे पण्डिताइन, डिबिया तिबिया नहि लेसब, दिन अछैते भोजन बना लेब, दुनू गोटे खा लेब आ सुति रहब, बाल बच्चा तऽ अहिए नहि, आरामसँ सुति रहब, तऽ कोनो डिबियाके काजे नहि हैत। तैँ पण्डीजीके घरमे कहियो इजोत हेबे नहि करनि, डिबिया लेसेबे नहि करनि, नहि पण्डिताइनके कतहु साँझ बाती देबऽ कहथिन। कहथिन, हम एतेक पूजा कऽ कऽ अबिते छी तऽ अहाँ किए झूठे केओ खर्चा करब हमरा। पण्डिताइन अपन चुपे रहथिन, नहि किछु कहथिन। एक दिन पंडीजी अपन पूजाके कार्य मतलब कतहुसँ दोसर गामसँ हुनका अयलनि। पंडीजी ओना विद्वान रहथि, हुनका पूजा पाठ बड्ड सुन्दर कराबऽ अबै छलनि हेँ, तैँ हुनका आनो आनो गामसँ लोकसभ बजबै छलनि हेँ। दोसर गामसँ पंडीजीके पड़लनि निमन्त्रण जे पंडीजी आबिकऽ कनि पूजा करा दिअ आर अहाँ भोजन करब। पंडीजी पड़लो पाबथि जे चल भाइ, आइ तऽ ओतेक जजमाने ओहिठाम खायब। पण्डिताइनके कहलखिन, यै आइ तऽ बड़का जजमान पकड़ायल अइ, अहूँ लए नीक नुकुत देबे करत, अहाँ चैन रहब, अपन पड़ल रहब अहाँ। पण्डिताइनो अपन ठीक भऽ बुझि गेलखिन। पण्डीजीके पूजा पाठ करबैत करबैत साँझ भऽ गेलनि। साँझ की झल अन्हार भऽ गेलनि। हुनका ओ तऽ गामक एकदम कोनमे अपन घर बनेने रहथि। ओहिके बाद बाधे बाध रहै, गाछी रहै, बाध रहै, पोखरि झाँखरि रहै। तऽ पण्डीजी अबैत रहथि तऽ एकटा गाछी भेटलै। ओहि गाछीमे से हुनका बुझेलनि जे बड्ड लोक छै, खड़बड़ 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 भऽ रहल छै, लेकिन देखथिन ककरो नहि। हिनका होइन जे एतेक आवाज तऽ सुनाइए। फेर होइन जे एखन बड्ड लोकक बीचसँ एलहुँ हेँ पूजा पाठ करा कऽ, वएह माथमे नचैए। ताबत किछु लोकके आवाज सुनलखिन, पण्डीजी पण्डीजी, कोनैतिनके कहबनि जे बनैतिनके बेटा भेलनि हेँ। पण्डीजी नहि बुझलखिन। यौ पण्डीजी, बुझलियै ने, कोनैतिनके कहबनि जे बनैतिनके बेटा भेलनि हेँ। पण्डीजी अपन आबि गेला। पण्डितानी अन्हारेमे अपन मोटरी खोलि कऽ जे खाय पियऽके रहनि खा पी लेली, दुनू गोटे सुति रहली। पण्डितानी हुनका पुछलखिन, केना रहल, की रहल, जतऽ गेल रही ततऽके जजमान केहन रहथि? पण्डीजी हुनका सभटा खिस्सा विस्तारसँ सुनेलखिन। एना गेलहुँ, पण्डीजी हुनका सुनेलखिन, एना गेलहुँ, एना गेलहुँ, एना ओकर अथी रहै, सभटा सुने कहलखिन, यै एकटा बड़ अजगुतके गप सुनली भेल। कहलखिन, की भऽ गेल अहाँके? आ तऽ हम जे अबैत रही तऽ बुढ़बा गाछी जे पड़ल रस्तामे, ओहिमे हमरा बड्ड आवाज सब बुझायल, लेकिन ककरो देखलियै नहि पण्डितानी, ओहिमे केओ नहि रहै। जहन हम कनि आगाँ बढ़ै छी तऽ हमरा आवाज आयल, पण्डीजी पण्डीजी, कोनैतिनके कहबनि जे बनैतिनके बेटा भेलनि। जाबत तक पण्डित आ पण्डितानी ई बुझ एहि गपके अर्थ लगाबथि, ताबत तक हुनका घरमे आवाज भेलनि, किम्हर किम्हर किम्हर। आब तऽ पण्डीजीके एकदम भऽ गेलनि, घरमे खूब आवाज सब गूँजऽ लगलनि। लोकसब बुझलखिन जे पण्डीजीके घरमे तऽ चोर आबि गेल। पण्डिताइन सेहो उठली, बाहरसँ लोकसब अपना घरसँ लालटेन लऽ कऽ, डिबिया लऽ कऽ, टॉर्च लऽ कऽ पण्डीजीके घरमे। पण्डीजी जे कहियो दीप नहि जरबै छलाह हे, कहियो लालटेन डिबिया नहि करै छलाह हे, तऽ अन्हार घरमे अपना सबके कहै छै जे भूतक वास होइ छै। हुनका घरक कोनमे भूतक वास रहनि, तैँ ओ भूत हुनका समाज समाद पठेने रहनि जे बोन कोनवाली भूतके कहि देबनि जे बोनवाली भूतके बेटा भेलनि हेँ। आब लोकसभ आबि गेलै, इजोत भऽ गेलै, सभटा भूत पड़ा गेलै। तखन लोकसभ कहलकनि, यौ पण्डीजी, एतेक कमाइ छी आर अहाँ बुते अगर नहि होइए तऽ हमसभ अहाँके 1 लीटरके तेल दऽ दै छी, भरि मासमे डिबिया दऽ दै छी, लेकिन अहाँ साँझसँ कने कालके दीप जरायल करू, डिबिया जरायल करू, आ नहि तऽ भूत सङ्गे अहाँ रहै छी। तखन पण्डीजीके आँखि खुजलनि। तहियासँ पण्डिताइन साँझ बाती देबऽ लगली आ लालटेन जराबऽ लगली। तैँ अपना सबके कहै छै, अन्हार जे छै ओ शैतानक घर छै। अन्हारमे कखनो नहि रही। जखन खाली सुतऽ कालमे कतहुसँ इजोत कनि अबैत रहए तखने सुती। अन्हार जे छै ओ हमेशा ओहिमे शैतानके पनपै छै, शैतानी माथ ओहिमे घुमै छै। देखै छियै, चोरियो तोरियो करै छै शैतान सब तऽ राइते कऽ करै छै। तैँ अन्हार जे छै, दिनमे इजोत जे छै ओहिना जीवनमे इजोत रहए। तैँ अहाँसभ खूब पढ़ू लिखू, बड़का आदमी बनू आर दिनके इजोत जकाँ अहाँसभ चमकू। बुझलहुँ? सुनलहुँ खिस्सा? फेर हम लऽ कऽ आयब बौआ अहाँ सब लए।